मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम एक बेर आर अहाँके अभिनंदन कहि रहल छी प्रभु यीशु मसीह के मंगलकारी नामसँ। तहन हम विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब, मुदा परमेश्वरक राजमे आबैके लेल सेहो अहाँ सब चिंता करि रहल छी, किएक तऽ एहि बातक ज्ञान हमरा सभक अहाँक पातीसँ भऽ रहल अछि। मुदा एहि बातक लेल हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी जे अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिख कऽ एहि बातक बता रहल छी। पछिला अध्ययनमे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ जे प्रभु यीशु मसीह दृष्टान्तक माध्यमसँ आर अपन शिष्यक माध्यमसँ अपन पिता परमेश्वरक राजक फैला रहल छथि, पसारि रहल छथि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे प्रभु यीशु मसीह एकटा आओर आश्चर्यक काज करि कऽ पिता परमेश्वरक राजके पसारि रहल छथि। एहिके बादो आर जे सब गंभीर बात अछि तकरो हमरा लोकनि आजुक अध्ययनमे सीखब। एहिसँ पहिने कि आगाँ बढ़ी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे महान परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दैत छी प्रभु, जे प्रभु अहाँ एतेक नीक अवसर हमरा सभक जिंदगीमे देलहुँ प्रभु, कि अहाँके वचन सुनैमे, सीखैमे वा पढ़ैमे प्रभु जी हमरा लोकनि सफल भऽ रहल छी प्रभु। हम एहि बातक लेल प्रभु अहाँके धन्यवाद दैत छी प्रभु जी। हमर श्रोता भाय बहिनमे सँ प्रभु जे केओ बीमार छथि प्रभु, हुनका अहाँ नीक कऽ दियौन, जाहिसँ प्रभु हुनका हृदयमे अहाँक प्रति आओर अथाह प्रेम जागैक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। प्रभु यीशु मसीह चाहैत रहथि कि हुनक पिताक राज एहि संसारमे पसरैक। एहिके लेल ओ तरह तरहक काज करैत रहथिन, अर्थात दृष्टान्तक माध्यमसँ, एना कहियो चमत्कारक माध्यमसँ ओ एहि सभटा बातक कहि रहल छथिन, किएक तऽ ओ पहिनहिए स्पष्ट कऽ देने रहथिन कि संसारमे एहि द्वारा आयल छी कि पिता परमेश्वरक राजक हम पसारी। प्रभु यीशु मसीह आब स्वयं इजरायलक भूमिसँ आगाँ जा रहल छथि। आउ तहन 21 पदक जँ पढ़ी तऽ बड्ड नीक होइत। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तहूँ 21 पदक देखियौ। प्रभु यीशु मसीह ओतऽसँ निकलि कऽ सूर और सैदाक देशक दिस चलि गेलाह। एहि पदक जँ अहाँ देखबै तऽ अहाँ एहि बातक विश्वास करबै जे प्रभु यीशु मसीह इजरायलक बाहर जा रहल छथि। एहिठाम एकटा बातक संकेत होइत अछि कि प्रभु यीशु मसीह खाली ओतऽ इसराइले देशक लोकक नहि, मुदा सम्पूर्ण लोकक इसराइली बनाबऽ चाहैत छथि, अर्थात परमेश्वरक विश्वासी बनाबऽ चाहैत छथि। एहिमे कोनो खास देशक प्रति नहि, मुदा सम्पूर्ण राष्ट्रक प्रति, सम्पूर्ण देशक प्रति हुनका ई नेह रहनि। जतेक देश एहि संसारमे छैक, जतेक राष्ट्र एहि संसारमे छैक, ओहि सभटा राष्ट्रक प्रति प्रभु यीशु मसीह बड्ड नेह राखयवला परमेश्वर छथि। ओ ओतऽसँ चलि गेलाह। एहि बातक जँ अहाँ देखबै तऽ ओहि कालक दृष्टिकोणसँ जँ अहाँ देखबै तऽ एकटा आश्चर्यक कथा थिक, किएक तऽ लोकसभ ओहिठामसँ कहियो बाहर नहि जाइत रहत, विशेष रूपेँ जे धार्मिक अगुआ सब रहैत रहथि। ई एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि, मुदा ओ तऽ अपन शिष्य सभक इसराइलक देवारसँ बाहर जयबाक आज्ञा नहि देने रहथिन, मुदा प्रभु स्वयं किएक ओतऽसँ जा रहल छथिन? ई परिवर्तन जे अछि एकटा महान परिवर्तन अछि। ई जे बात अछि एकटा महान बात अछि, किएक तऽ पिता परमेश्वरक राज खाली ओते नहि जतऽ ओ छलाह, मुदा ओ चाहै छलखिन कि धरतीक चारू कात पिता परमेश्वरक राज पसरैक, पिता परमेश्वरक प्रेमक सब केओ जानैक। यह हुनक एकटा महान भावना रहनि, यह हुनक एकटा महान भार रहनि। एहि भारक ऊपर ओ चलि कऽ, एहि भारक प्रतिज्ञाके लऽ कऽ ओ अपन पिताक राजाके पसारैत आगाँ बढ़ैत छथि। देखियौ प्रभु यीशु मसीह कतेक नीक जकाँ अपना पिताक राजाक प्रति एना कहियौ कि कतेक निष्ठ छथि। तहन जँ अहूँ पिता परमेश्वरक राजाके विस्तारक बात सोचि रहल छी तऽ एहि तरहक निष्ठा अहूँक जीवनमे रहनाइ बड्ड आवश्यक थिक। देखियौ गामो समाजमे लोक जे निष्ठावान लोक रहैत छथि हुनक कतेक आदर करैत छनि। मान लियौ सबसँ बेसी नीक होइत कि अहाँ अपन गामक लेल प्रार्थना करू कि हे प्रभु, हमर गामक अहाँ शान्तिप्रिय गाम बना दियौक। ई सबसँ पैघ कथा थिक। जेना एक बेर हम आर अहाँसँ कहने छलहुँ हेँ कि लोक सबके हम देखने छियनि जे बहुत धनिक लोक छथि, मुदा हुनका हृदयमे शान्ति नहि छनि, किएक तऽ ओ परमेश्वरके नहि चिन्है छथि। ओ बुझै छथि कि पाइए कौड़ी एहि संसारमे सब किछु अछि, परमेश्वर किछो नहि छथि। हमर भाय बहिन, एहि तरहक भावना अहाँ नहि राखू। हम कॉल जोड़ै छी, किएक तऽ पिता अहाँसँ प्रेम करैत छथि। प्रभु यीशु मसीह अहाँके शोर पारि कऽ बजा रहल छथि। हुनक स्वरके सुनि कऽ अहाँ हुनका लग चलि आउ। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै कि हमर भेड़ हमर बोलीके चिन्हत आ ओ हमरा लग चलि आयत। पिता परमेश्वर एहि तरह हमरा सभक बता रहल छथिन कि हमरा लोकनि कोन तरह प्रभुके राज्यमे प्रवेश पाबि सकैत छी। भीड़क स्वीकार करताह ओ किएक नहि गैर यहूदी हुएक आ बोझसँ दाबल लोक हुएक, ई सबटा बात प्रभु यीशु मसीह कहैत छथि। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छैक, हे बोझसँ दाबल लोक, हमरा लग चलि आउ, हम अहाँके विश्राम दऽ देब। जँ अहाँ बोझसँ दाबल छी तऽ अहाँ प्रभुक लग चलि आउ। प्रभु यीशु मसीह अहाँके शान्ति प्रदान करताह। एहि संसारमे आर केओ नहि छथि जे अहाँके शान्ति प्रदान कऽ सकैत छथिन। एहि बातसँ अहाँ तमसायब नहि, किएक तऽ कहियो कहियो हमरा लोकनि एहि बातक कनिक अलग जकाँ बुझैत छियै, जे बात नीक नहि अछि। आ देखियौ, ओहि देशसँ एकटा कनानी स्त्री बाहर अयली आ शोर पारि पारि कऽ कहली जे हे दाऊदक संतान, हमरा ऊपर दया करू, हमर बेटीके दुष्ट आत्मा बड सता रहल अछि। एहि बातक अहाँ 22म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। मुदा ओ हुनका किछु उत्तर नहि देलखिन। तहन यीशुके शिष्य लोकनि हुनका लग आबि कऽ कहलनि जे एहि स्त्रीके एहिठामसँ विदा करू, कारणे ई बड्ड शोर पारि रहल अछि आ पाछाँ पाछाँ आबि सेहो रहल अछि। एहि बातक हमरा लोकनि 23म पदमे पढ़ि रहल छी। आब एहिठाम देखियौ कि ओ स्त्री पाछाँ पाछाँ आबि रहल अछि, एकर की अर्थ भेल? अर्थात ओहि स्त्रीके प्रभु यीशु मसीहके ऊपर एतेक विश्वास रहनि कि जँ प्रभु यीशु मसीह चाहथिन तऽ हमर बेटीके ओ चंगाई प्रदान कऽ देथिन, हमर बेटीके ओ ठीक कऽ देथिन। एहि बातक ओहि स्त्रीके पूर्ण विश्वास रहनि, तैँ ओ प्रभु यीशु मसीहके पाछाँ पाछाँ आबि रहल अछि। एहि बातक हमरा लोकनि सीख रहल छी। वएह नीक भीड़ रहैक। एहि बातक सत्यापन अहाँ मरकुसक रचल सुसमाचार तकर 7म अध्यायके 25म पदमे करि सकलहुँ हेँ। हमरा लोकनि जखन मरकुसक रचल सुसमाचारक अध्ययन करब तऽ एहि बातक हमरा लोकनि फेर दोहरिया कऽ सीख सकलहुँ हेँ। पद 24मे एहि तरह बतायल गेल छैक, यीशु मसीह उत्तर देलनि, इजरायलोके घरानाके हरायल भेड़ाके छोड़ि कऽ हम आओर केकरो लग नहि पठावल गेलहुँ हेँ। देखियौ एहिठाम कतेक गम्भीर बातक ओ बता रहल छथिन। अर्थात एहिठाम एकटा बात स्पष्ट भऽ रहल अछि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास करैत छथि ओ इसराइली छथि। अर्थात विश्वासीक अर्थ भेल इसराइली। जेना हम आरम्भेसँ एहि बातक बता रहल छी जे मत्ती प्रभु यीशु मसीहके इसराइलक राजाक रूपमे प्रयुक्त करैत छथि, मुदा एहिठाम इसराइली शब्दक एकटा बड्ड पैघ आ विशाल भावनात्मक अर्थ अछि। जँ अहाँ एहि अर्थक नहि बुझबैक तऽ अर्थके अहाँ अनर्थ बना सकलहुँ हेँ। मुदा ओ स्त्री प्रभु यीशुके लग गेली आर प्रभु यीशुके प्रणाम करि कऽ कहली, हे प्रभु, हमर सहायता करू। एहि बातक अहाँ 25म पदमे करि सकलहुँ हेँ, पढ़ि सकलहुँ हेँ। आउ एहि पदक एक बेर हम आरो अहाँके लेल पढ़ि दैत छी। मुदा ओ स्त्री प्रभु यीशुके लग गेली आर प्रभु यीशुके प्रणाम करि कऽ कहली, हे प्रभु, हमर सहायता करू। मुदा जहन ओ स्त्री हुनका दाऊदक संतान कहि कऽ शोर पारली, तहन प्रभु यीशु मसीह कहलनि जे हमरा काज इएह अछि जे हम इसराइलक हरायल भेड़ाके खोजि रहल छी आ एहिके लेल हम एहिठाम पठावल गेलहुँ हेँ। की प्रभु यीशु मसीह ओहिठाम ओहि स्वर्गीय बातक नहि बता रहल अछि? ओहि ईश्वरीय बातक नहि बता रहल छथिन जे बात बहुत पहिनहिएसँ लुकायल गेल रहैक। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ नीकसँ बुझि सकलहुँ। तहन आउ कनेक 26 पदक ध्यान दिएक जे ओतऽ की लिखल छैक। प्रभु यीशु उत्तर देलनि, धियापुताके रोटीक लऽ कऽ तकरा कुकुरक आगाँ देनाइ नीक नहि होइत। एहिठाम देखियौ, प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक वचनक आदर करैत अछि हुनके लग अहाँ परमेश्वरक वचनक विषयमे बताबियौन। ई किनका लेल अछि? मानि लियौ अहाँ कलीसियाक सदस्य छी, एहिके बादो जँ अहाँ परमेश्वरक वचनक आदर नहि करऽ जानै छी तऽ हम कहब ई अहाँके लेल एकटा घृणित बात अछि, अहाँके लेल एकटा खराब बात अछि। मुदा जे केओ आइ धरि प्रभु यीशु मसीहके बारेमे या हुनका विषयमे सुननहिए नहि छैक, हुनका लेल ई कोनो बात नहि भेल, हुनका प्रभु क्षमा कऽ देथिन। ओ कहलनि कि जे हे प्रभु, ई सत्य थिक, मुदा कुकुरो अपन मालिकक बचल भोजनसँ चूरचार खाइत छथि। ई बातक सुनि कऽ प्रभु यीशु मसीह बड्ड द्रवित भऽ गेलाह। ई बातक अहाँ 27 पदमे देख पाबि रहल छी। अहाँ एहि पदक एक बेर आरो पढ़ी। ओ कहली, हे प्रभु, ई सत्य थिक, मुदा कुकुरो अपन मालिक के बचल भोजन में से चूर-चार खाइत छथि। ई बात सुनलाक बाद प्रभु यीशु मसीह बड्ड द्रवित भऽ गेलाह। एहि बातक बाद प्रभु यीशु मसीह हुनका उत्तर देलनि जे हे प्रभु, अहाँक विश्वास बड्ड पैघ अछि, जेना अहाँ चाहैत छी अहाँक लेल तेहने होइत। आओर हुनक बेटी ताहि कालमे तुरन्त नीक भऽ गेलनि। देखियौ, एहि पदक एक बेर हमरा लोकनि आरो पढ़ी। एहि बातक बाद प्रभु यीशु मसीह हुनका उत्तर देलनि जे हे स्त्री, अहाँक विश्वास बड्ड पैघ अछि, जेना अहाँ चाहैत छी अहाँक लेल तेहने होइत। आओर हुनक बेटी ताहि कालमे तुरन्त नीक भऽ गेली। एहि बातक अहाँ 28 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। ई बड्ड आनन्दक कथा अछि, एहि बातक अहूँ सीख सकैत छी। हमर प्रभु यीशु मसीह ओहि कनानी स्त्रीके विश्वासक परीक्षा लैत रहथि आर ओ कनानी स्त्री अपन परीक्षामे सफल भेली। तैँ प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे हे बोझसँ दाबल लोक, हमरा एहिठाम आउ, हम अहाँके विश्राम देब। हे हमर भाय बहिन, एहि संसारमे एहन केओ नहि छथि जिनका लग कोनो ने कोनो तरहके बोझ नहि छनि। एहि बातक अहाँ कनिक ध्यान दियौक। एहन केओ नहि छथि जिनका लग कोनो ने कोनो तरहक बोझ नहि छनि, कोनो ने कोनो तरहक परेशानी नहि छनि। मान लियौ केओ विद्वान छथि तऽ हुनको लग किछु ने किछु परेशानी छनि। मान लियौ केओ खूब धनिक छथि, मुदा हुनको लग कोनो ने कोनो तरहक परेशानी छनि। एहन केओ नहि छथि एहि संसारमे जिनका लग कोनो ने कोनो तरहक परेशानी नहि छनि। राजा जे छथि हुनको लग परेशानी छनि। ई नहि बुझियौ कि राजाक परेशानी नहि होइत अछि। जिनगीसँ जँ अहाँ चाहैत छी कि परेशानी दूर हुएक आओर अहाँके मन शान्तिसँ भरल रहैक, तऽ ई काज करऽवला प्रभु यीशु मसीह छथि। अहाँ अपन जिनगीके हुनका हाथमे दऽ दियौन, तहने ई बात अहाँके जिनगीके लेल भऽ सकैछ। प्रभु यीशु मसीह अहाँके महान विश्वासक देखैत छथि जे ओ कतेक पैघ अछि वा अहाँ विश्वासमे कतेक मजबूत छी। प्रभु 4000 लोकक भोजन कराबैत छथि। प्रभु यीशु मसीह ओहिठामसँ चलि कऽ गलीलक झीलक पार आबि गेलाह आओर ओतऽ पहाड़क ऊपर चढ़ि कऽ बैस गेलाह। एहि बातक अहाँ 29 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। भीड़क भीड़ हुनका लग आबऽ लागलैक। ओ सब लंगड़ा, लुल्हा, आन्हरा आओर गूंग आदमीके लऽ कऽ ओतऽ आबैत रहैक। आ जे केओ एहिठाम आबैत रहैक ओहि सबके ओ ओहिठाम चंगाई प्रदान करैत रहथि। एहि बातक अहाँ 30 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आब एहिठाम अहाँ देख सकलहुँ हँ। मुदा जहन लोक सब एहि बातक देखलखिन जे गूंग बाजि सकैत अछि, लाँगड़ चलि सकैत अछि आओर आन्हर देख सकैत अछि, तऽ ओ सब आश्चर्यचकित भऽ गेलाह और इसराइल के परमेश्वरक बड़ाई करनाइ आरंभ कऽ देलखिन। प्रभु यीशु अपन शिष्य सभक बजा कऽ कहलनि जे हमरा एहि भीड़क ऊपर बड्ड दया आबि रहल अछि, किएक तऽ ई सब 3 दिनसँ हमरा लग छथि आ हिनका सभक लग किछु भोजन नहि छनि। हम नहि चाहैत छी जे ई सब एहिठामसँ भूखले पेट विदा होइक, एना नहि होइक जे ई सब बाटेमे कतहु खसि पड़ैक मूर्छित भऽ कऽ। एहि बातक अहाँ 32 पदमे पढ़ि सकलहुँ। एहिठाम अहाँ फेर प्रभुक दया आ करुणाक देख रहल छी, तैँ बतायल गेल छै कि प्रभु यीशु मसीह दया करैवला परमेश्वर छथि। चेला लोकनि प्रभुसँ आबि कऽ कहलनि जे एहिठाम एहि सुनसान जगहमे कतेक लोकक लेल हम भोजन कतऽसँ आनबैक? देखियौ कतेक पैघ भीड़ एहिठाम छैक। एहि बातक अहाँ 33 पदमे पढ़ि सकलहुँ हँ वा सत्यापन सेहो करि सकलहुँ। प्रभु यीशु मसीह हुनकासँ पुछलनि जे अहाँक लग कतेक रोटी अछि? ओ कहलनि जे 7 आर किछु छोटका माछ। एहि बातक अहाँ 34 पदमे पढ़ि सकलहुँ हँ, 15 अध्यायके 34 पदमे। तकरा बाद प्रभु यीशु मसीह भीड़क बैसेबाक आज्ञा देलखिन आ तकरा बाद प्रभु यीशु मसीह ओहि 7 रोटीके लेलनि आर धन्यवाद दऽ कऽ कहलनि आ तोड़ि देलखिन आ कहलखिन अपन शिष्य सभक देलखिन जे हुनका सभक दियौन। आब एहिठाम जे एकटा बात बड्ड गम्भीर अछि तकरा ऊपर हमरा लोकनि कनिक चर्चा करब ई बात जरूरी थिक। आब देखियौ प्रभु यीशु मसीहके शिष्य लोकनि एहि बातक एहिसँ पहिनहियो देख चुकल रहथि कि प्रभु यीशु मसीह एक बेर 5000 पुरुषके स्त्री आ धियापुताके छोड़ि कऽ 5 रोटीसँ आ 2 माछसँ खुएने रहथि, तऽ की एहिठाम ओ 7 रोटीसँ आ किछु छोटका माछसँ नहि खुआ सकैत छथि? हुनक विश्वास कतऽ चलि गेल रहनि? देखियौ हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहैत छी कहियो कहियो हमर विश्वास एहि तरहक होइत अछि। लोक सोचैत अछि कि भऽ सकैछ जे ई बात कोनो संजोगे कोनो कारणे भऽ गेलैक, मुदा ई बात एतेक नीक नहि अछि। देखियौ हमर मित्रवर, हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह तृप्त करऽवला परमेश्वर छथि। जँ किएक तऽ स्वयं बाजने छथि कि जीवनक रोटी हमही थिकहुँ हँ आ जे केओ हमरा लग आयत ओ कहियो प्यासल नहि रहत। की एहि बातक ऊपर अहाँ विश्वास नहि राखैत छी? एहि तरहक विश्वास हुनक शिष्य लोकक एहिठाम भऽ गेल रहनि, जाहि बातक हम अखन अहाँके लेल पढ़लहुँ हँ 34 पदमे। तहन प्रभु यीशु मसीह हुनका सभक कहलनि जे हिनका सभक कहियौन जे एहिठाम बैसिक आ हुनका लेल हम खानाके इंतजाम करि रहल छी। मुदा ओहि 4000 लोकक ओहिठाम प्रभु यीशु मसीह खुआ देलखिन। की हमरा लोकनि एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छी? ई बात नहि भऽ सकैछ जे प्रभु यीशु मसीह हमरा सभक खुआबैत छथि, किएक तऽ ओ स्वयं कहलखिन कि जीवनक रोटी तऽ हमही थिकहुँ हँ, जीवनक इजोत सेहो हमही थिकहुँ हँ, ओ कहैत छथि। आ अपन चेला सभक कहैत छथि, अहाँ कहैत छथि कि अहाँ जिनगीके इजोत छी, किएक तऽ आब अहाँ इजोतक संतान बनि गेलहुँ हँ, इजोतक आब अहाँ धियापुता बनि गेलहुँ हँ, तहन किएक अहाँके लग अन्हार अछि? ई बात ओ अपन शिष्य सभसँ प्रश्न करैत छथि। देखियौ कहियो कहियो हमरो सभक जीवनोमे एहि तरहक कथा होइत अछि। हमर भाय बहिन, अहाँ एहि बातसँ घबरायब नहि, किएक तऽ जीवनक रोटी प्रभु यीशु मसीह जे छथि ओ अहाँके लग छथि। तैँ 7 टोकरा जे ओतऽ बचल रहैक ओ सब उठा कऽ लऽ गेलनि। स्त्री आ धियापुताके छोड़ि कऽ 4000 पुरुष ओहिठाम छलाह। देखियौ वएह घटनाके प्रभु यीशु मसीह आर एक बेर दोहरिया रहल छथि। 4000 लोक रहैक स्त्री आ पुरुषके छोड़ि कऽ। हुनका सबके खुएलाक बादो 7 टोकरा रोटी बचल रहैक। ई कोनाक भेलैक? किएक तऽ ओ उद्धारकर्ता छथि, किएक तऽ एहिठामक लोक नहि मुदा स्वर्गक छथि। एहि बातक ओहिठाम प्रमाणिकता दऽ रहल छथिन। प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि हम एहि संसारक नहि मुदा हम पिताके दिससँ एहि संसारमे आयल छी, तैँ ई सबटा बात हमरा लेल भऽ रहल अछि। ओतेक लोकक लेल भोजन ओहि सुनसान जगहमे प्रभु यीशु मसीह इंतजाम कऽ देलखिन। एहि तरह ओ अपन पिताके राजक पसारि रहल छथि। एहि बातक ध्यान अहाँ कनिक दियौक। हमरा लोकनि सीख रहल छी जे प्रभु यीशु मसीह कतेक महान काज करैत छथि, मुदा एहि प्रदेशक सीमा पर आबि गेलाह। प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन ईश्वरत्वक देखा रहल छथि। आब देखियौ लोकसभक विश्वास केहन रहनि। विशेष रूपे हम आश्चर्य करैत छी कि हुनक शिष्य लोकक विश्वास कोम्हर चलि गेल रहनि। ओ जानैत रहथि कि कोनो अदना मनुख नहि छथि, ई तऽ स्वयं पिता परमेश्वरक एकलौता पुत छथि, स्वयं परमेश्वर छथि। एहिके बादो ओसभ हुनका ऊपर विश्वास नहि करैत रहथिन, एना कहियौ कि शंका करैत रहथिन। एहिठाम दूटा शब्द आबि रहल अछि, विश्वास आ भरोस। भऽ सकैत अछि कि हुनका सभक विश्वास हेतै, मुदा हुनका सभक ओतेक भरोस हुनका ऊपर नहि हेतैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सभक विश्वास एहि तरहक होइत अछि। एतेक गुणकारी, एतेक दयालु, एतेक महान परमेश्वरक संग रहलाक बादो हुनका सभक विश्वास बड कमजोर भऽ गेल रहनि। आब देखियौ, तैं प्रभु यीशु मसीह बेर बेर एहि सभटा घटनाक्रमसँ हुनका सभक सिखाबैत रहथि। कहाँ जिनका संगे छी ओहि संसारक नहि छथि, मुदा ओ स्वर्गसँ पठाओल गेल छथि, अर्थात पिता परमेश्वर छथि। एहिके बादो हुनका सभक विश्वास एतेक कमजोर भऽ गेल रहनि। प्रभुक राजक सुसमाचार एहि तरह पसारैत प्रभु यीशु मसीह एक ठामसँ दोसर ठाम जाइत रहथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरो सभक यह काज अछि कि प्रभु यीशु मसीहक सुसमाचार फैलाबैत पसारैत एक ठामसँ दोसर ठाम गेनाइ बड आवश्यक थिक। जँ ई काज हमरा लोकनि नहि करि रहल छी तऽ हम कहब कि ठीक नहि अछि। एहि अध्यायमे हमरा लोकनि एकटा जे बातक देखलहुँ हेँ ओ थिक प्रभु यीशु मसीह दू बेर एके घटनाक्रमके देखा कऽ अपन शिष्य सभक आ ओहिठामके जतेक लोकसभ रहथि हुनका ई बता देलखिन ओहि संसारक नहि मुदा ओ स्वर्गक लोक छथि। एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी। प्रभु यीशु मसीहके ई वाणी थिक। तहन जँ अहाँके विश्वास नीक अछि, तहन जँ अहाँ विश्वाससँ मजबूत छी, ताहि बातक अहूँ अनुभव करि सकलहुँ हेँ। मुदा एकटा बात तऽ बड स्पष्ट भऽ रहल अछि जे ओ तऽ बड धीरज राखयवला सँ बड प्रेम करैत छथि। मान लियौ कहियो कहियो कोनो कारणे हमरा लोकनि तकलीफमे पड़ि सकलहुँ हेँ। ई अर्थ नहि भेल कि प्रभु यीशु मसीह जँ हम माननाइ आरम्भ कऽ देलियै तऽ अहाँके जिनगी खूब सुखीसँ भरि जायत, से हम नहि बाजि सकलहुँ हेँ। भऽ सकैछ अहाँके जिनगीमे अशान्ति आबि जायत सांसारिक रूपे, मुदा हृदयमे खूब शान्ति रहत, ई बात हम देखने छी। अहीँमे से एक गोटे हमरा एहिठाम पाती लिख कऽ बतौने रहथिन कि हम खूब गरीब मनुख छी, मुदा जहियासँ हम प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे ग्रहण कयने छी अपन उद्धारकर्ताके रूपमे, व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे, तहियासँ हमर जिनगी खूब शान्तिमे अछि। एहि तरहक गवाही अहूँ लिख सकलहुँ हेँ, अहूँ बता सकलहुँ हेँ। किएक तऽ प्रभु परमेश्वर तरस खायवला, किएक तऽ यीशु मसीह दया करैवला, किएक तऽ यीशु मसीह सहायता करैवला परमेश्वर छथि। ओ कहलखिन अपन लोक सबके, अहाँ कहियो ई नहि बुझब कि हम अहाँके संगे नहि छी। ओ कहलनि, जगतक अन्त धरि हम अहाँके संग संग रहब, अहाँके संग संग चलब, आ तकरा बाद जहन अहाँ परमेश्वरक राजमे जायब ओतौ हम अहाँके संग रहब। एहि बातक बड दृढ़ताक साथ साधु पॉल कहैत छथि। ओ कहैत छथि कि अब हम परमेश्वरके चिन्ह गेलहुँ हेँ, अब केओ हमरा परमेश्वरक प्रेमसँ अलग नहि कऽ सकैत छथि। की एहि तरहक बात अहूँ कहै छी? की एहि तरहक इच्छा अहूँ राखैत छी? आब तहन हम सोचै छी कि आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करी। फेर अहाँसँ भेँट होइत, मुदा अहाँ पाती लिखनाइ नहि बिसरब, जरूर लिखब। प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक करुणा आ दया सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।